गुलाब जीके जे 15सँ 20के टर्म रहै, ओ कार्यकालके छलै। ओहिमे जे छै से सैकड़ो किलोमीटर रोड बनेलखिन, मेडिकल कॉलेज झंझारपुरमे लाबिके देलखिन। ओकर बाद हुनके कार्यकालमे जी। आयल जी। छै। जी जी, अहाँ देख लेबै वेबसाइट सब खोलि कऽ कतऽसँ की आयल छै। के संसदके क्षेत्रके सांसद छथि, हुनका कार्यकालसँ, विकाससँ कतेक खुश छी? हुनका विकाससँ हम तऽ एकदम नहि खुश छी। आ ओनाहुओ सुनैमे लगैए जनता सब, अधिकसँ अधिक जनता कहैए जे हुनका कार्यसँ हम खुश नहि। पर प्रधानमंत्रीके कुर्सी पर किनका देखऽ चाहै छी? देखियौ, प्रधानमंत्रीके कुर्सी पर तऽ चलू एतेक दूर तक हम नहि बता सकै छी किनका देखत, जनताके ऊपर निर्भर छै। ओतेक दूर दृष्टि तक हमर नजर यादव यादवके नातेसँ नहि मतलब छै। हम देखलियनि, जेना हमसभ झंझारपुर विधानसभासँ अबै छी तऽ हमसभ हिनका विधानसभाके समयमे जब ई विधायक बनल छलखिन तऽ बहुत बढ़िआँ विकास केलखिन आओर बहुत जनताके अहाँके कोनो तरहके समस्या नहि आबऽ देलखिन। तऽ हम ई अपेक्षा रखै छियनि हिनकासँ जे सांसद ई बनथिन तऽ सांसदीय क्षेत्रमे कोनो जनताके कोनो मिथिला, हम सरोज झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। अखन हमर उपस्थिति झंझारपुर लोकसभा संसदीय क्षेत्रमे अइ। सभगोटे जानिते छियै जे चुनावी दौर छै, तऽ सबसँ मेन बात छै जे जनताके ओपिनियन जे छै से हम समझी। तऽ अखन हमरा संग जनता सब छथि, हिनकर विचार जानी जे ई एहिबेर जे चुनाव छै आओर ई सब अपन अपन एक मत देथिन, कोन पिछला विकासके देख कऽ आओर एहिबेर जे छै कि आगाँ विकास देखै छथिन। पिछला जे निवर्तमान अखन सांसद छथि, ओ सांसदके 5 साल कार्यकालके देखैत कतेक हिनका सबके विकास भेलनि, खुश छथि, नहि खुश छथि, तमाम जे छै से मनक बात, जनताके मनक बात जानी। की नाम अछि? दुर्गानन्द। सबसँ पहिले मिथिलाके न्यूज मिथिला चैनल तक। मिथिला तकके न्यूज चैनलके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँसभ ओपिनियन पोल लै छियै समाजसँ जे कतेक विकास भेलै, नहि भेलै। तऽ खास कऽ कऽ हम एहि 5 सालके जे सांसदके काम देखलियै आ समाज देखलकै जे जहियासँ जीत कऽ गेलै, दोबारा दर्शन नहि भेलै। एक तऽ भोटो मांगै लए हमरा सब दिसन नहि आयल छलै। मोदीके नामपर हमरा सब दऽ देलियै। ओकर कारण भेलै जे हमरा सब 5 साल बगैर सांसदके रहलियै। ओकर भरपाइ करैके लेल गुलाब जी खड़ा भेलथि। हमरा सब पूर्ण समर्थनके सङ्गे हुनका सबके हुनका सहयोग कऽ रहल छियनि आओर मोदी जी जे द्वारा कहल जा रहल छै बहुत सारा कार्य कयल। हमरा सबके तऽ किछु नहि नजर। एकटा सांसदो देलथि, गारंटीके वला सांसद देलथि, आइ तक शकल नहि देखलियै। आओर भाषा एहन रफ बाजै छथि जे हमरा सब सांसदके प्रति की बोलियै। आदरणीय छियै, माननीय छियै, हुनकर अपन सोच छै, लेकिन हमरा सबके सोच छै एबरी हुनका बदलियै। सांसद साहेबसँ जखन बात भेल रहए तऽ ओ कतेको विकासक गणना करेलथि। देखियौ, बाजैके लेल ओ स्वतन्त्र छथि जे बाजै, लेकिन जनता जानै छै सच की छै, झूठ की छै। झूठके जनता स्वीकार नहि करतै, सचसँ इनकार नहि करतै। दोसर बात, विधायक जीके जे गुलाब जीके जे 15सँ 20के टर्म रहै, ओ कार्यकालके छलै। ओहिमे जे छै से सैकड़ो किलोमीटर रोड बनेलखिन, मेडिकल कॉलेज झंझारपुरमे लाबिके देलखिन। ओकर बाद हुनके कार्यकालमे जी। आयल जी। छै। जी जी, अहाँ देख लेबै वेबसाइट सब खोलि कऽ कतऽसँ की आयल छै से। सैकड़ो पुल पुलियाके निर्माण करबेलखिन। हर गरीबके ओ जाहि तरहसँ मदद मांगैके लेल आयल छलै, ओ मदद एतऽसँ भेटै छै। ओकर बाद जे छै 12 बजे रातिके अहाँ फोन करियौ तऽ अहाँके फोन रिसीव करत। कोनो दुःख तकलीफमे आयल छियै, बगैर जाति पाति पूछने जे छै से काम कऽ दै छथिन। कोइ समाजके एहन आदमी आबऽ जो पंचायतके या जिलाके हुनकर काम नहि भेल हइ तऽ आबि कऽ बताउ। अखन जे निवर्तमान सांसद छथिन रामप्रीत मंडल जी, हुनका लग कहियो अपन समस्या लऽ कऽ पहुँचलियै? जी, बहुत समस्या लऽ कऽ गेलखिन। आश्वासन तऽ देलथि, लेकिन कोनो काम भेल नहि। आओर हमरा सब सङ्गे भेदोभाव बहुत करैए। अपना मण्डल जातिमे जे छै से ओ काम बाँटैए। आब की देलक तऽ यऽ ओ अपने भैँसके सङ्गे सङ्गे हम कतहु कतहु लाइटो देलहुँ हन। तऽ हमरा सब तऽ भैंसमे रहै छियै चरबै, तऽ लाइट देखै अखन नहि छियै। कहलखिन हेँ जे हम जखन जनतासँ भेँट करै, अहाँसँ कहियो भेँट मुलाकात करऽ जी नहि, जी नहि, बिल्कुल नहि। ओ हुनकर का नाम छनि, जखन हम जनतासँ भेँट करऽ जाइ छै, जनता महीँस चरबऽ चलि जाइ छथिन, तऽ भऽ सकै छै अहाँ महीँस चरबऽ चलि गेल हेबै। देखियौ, महीँस चरबेनाइ तऽ हमरा सबके पेशा छियै, जेबे करबै, लेकिन अहाँ ओही टाइममे किया आबै छियै? भैंसे टाइममे दुपहरोके आबि सकै छियै। हमरा सब भरि दिन भैंसेमे तऽ नहि रहै छियै। 2 घंटा सुबह, 2 घंटा शाममे। देखियौ, झूठके बहाना बहुत होइ छै, बुझलहुँ? यादव समाज पर एकटा ओ कटाक्ष केलखिन हन, बुझलहुँ? आब एहिके लेल कतेक अथी करब। बाँकी हमरा सबके चलैवला काम नहि छै। एबरी एबरी परिवर्तन निश्चित छै, आ परिवर्तन हेतै तऽ विकास निश्चित हेतै। ई गुलाब जीके गारंटी छै। मोदीके गारंटी पर गुलाब जीके गारंटी भारी पड़तै, ई हमरा सबके ओपिनियन छी। जे कैंडिडेट सब ठाढ़ भऽ रहल छै, जेना बार बार अहाँ गुलाब यादवके नाम लऽ रहल छियै, गुलाब यादव रामप्रीतके अपोजिशनमे ठाढ़ भऽ रहल छथिन, तऽ यादव छियै ताहि दुआरे यादवके सपोर्ट करबै? जी नहि, हमरा सब विकास देखै छियै। विकास के करैए, दुख सुखमे साथ के रहैए? गुलाब जी हमेशा दुख सुखमे साथ रहैए। आ तऽ अगर मंडल जी साथ रहिते तऽ दैतियै ने? बिल्कुल दैतियै। 5 साल देलियै ने, विश्वास के लिए मोदीके लऽ कऽ देलियै हँ। खरा अच्छा, शीर्ष पर प्रधानमंत्री के कुर्सी पर किनका देखऽ चाहै छी? देखियौ, प्रधानमंत्रीके कुर्सी पर तऽ चलू एतेक दूर तक हम नहि बता सकै छी किनका देखत, जनताके ऊपर निर्भर छै। ओतेक दूर दृष्टि तक हमर नजर अच्छा, नहि अपन जाइए। संसद, अहाँके संसदके क्षेत्रके सांसद छथि, हुनका कार्यकालसँ, विकाससँ कतेक खुश छी? हुनका विकाससँ हम तऽ एकदम नहि खुश छी। आ ओनाहुओ सुनैमे लगैए जनता सब, अधिकसँ अधिक जनता कहैए जे हुनका कार्यसँ हम खुश नहि छी। ताहिमे अपनेके सेहो छियै जनता? हँ, तऽ ओहिमे हमहूँ छी। हुनका कार्यसँ कोनो तरहके एम्हर कोनो कहियो आइ तक तऽ दर्शनो नहि देलखिन हँ, कोनो 5 सालमे आफत भेंट आसपत कहियो आयल करऽ आयल कहियो नहि आयल भेंट रहै? भेलखिन, कहियो नहि भेंट भेला यऽ। कहियो न्योता देने रहियनि सांसद जी के जे अबियौ के कोनो दादा, हमसब तऽ कार्यक्रम? जनता छियै, तऽ ओना केना सांसद जीके न्योता? कोनो रहितहुँ नेता लीडर रहितहुँ तब ने हुनका किया बजेतियै। जनता आइ तऽ जनतेके वोटसँ फेर जीतता। वोटसँ जीतै छथिन तऽ नेताके इच्छा हेबाक चाही ने जे हमहूँ ओहि गाँव जाइ। एहि बेर की सोचि रहल छियै? एहि बेर की सोचि रहल छियै? एहि कि मैदानमे आरो कतेको कैंडिडेट आबै छथि, जेना कहलथि हेँ गुलाब यादव सेहो अपोजिशनमे ठाढ़ भऽ रहल छथि, तऽ यादव छी तऽ यादवके ताहि दुआरे सपोर्ट करबै ने कि या गुलाब यादवके छोड़ि कऽ किनको आओर सपोर्ट कऽ रहल छी? नहि नहि, गुलाब यादव, यादवके नातेसँ नहि मतलब छै। हम देखलियनि, जेना हमसभ झंझारपुर विधानसभासँ अबै छी तऽ हमसभ हिनका विधानसभाके समयमे जब ई विधायक बनल छलखिन तऽ बहुत बढ़िआँ विकास केलखिन आओर बहुत जनताके अहाँके कोनो तरहके समस्या नहि आबऽ देलखिन। तऽ हम ई अपेक्षा रखै छियनि हिनकासँ जे सांसद ई बनथिन तऽ सांसदीय क्षेत्रमे कोनो जनताके कोनो तरहके मतलब दिक्कत अखन नहि जे हुअ चुनावी देतनि। घोषणा करथिन, ओ घोषणा पत्रके पूरा करथिन ई? हँ, बात ई मानै छथिन? हमरा अपन हृदय कहैए जे ई करथिन। अच्छा, प्रधानमंत्रीके तौर पर किनका देखऽ चाहै छियै? आब एतेक ऊपरके बात तऽ ई तऽ हमसभ नहि बता सकै छी हमसभ। अच्छा, तऽ प्रधानमंत्रीके जे योजना छै ओकर सबके लाभ उठा रहल छी, जे सरकारक योजना छै? देखियौ, मोदीजी हमरा हिसाबसँ, हमसभ एकटा निम्न वर्गके मानि लिअ जनता छी, लाभ दै छथिन, लेकिन पुनः फेर ओकरा रिकवरी करैके चक्करमे ओ हमेशा रहै छथिन। एकटा जनताके लॉलीपॉप देखा कऽ आ जनताके बुड़बक बना कऽ फेर अथी करै लए चाहै छथिन। मतलब वोट प्रेस लेबैके लेल जे छै से लेबैके लेल। लॉलीपॉप देखबै छथिन। हँ, आब जेना देखलियै हमसभ अहाँके शौचालयेके अथी छलैए तऽ शौचालयके देलखिन। एहिसँ पहिलैयो 19मे देखलियनि, जब चुनाव छलनि हँ तऽ एकदम फोर्समे दऽ देलखिन शौचालय, चाहे किनको शौचालय छै या नहि छै। लेकिन ओकर बाद एकबैग शौचालयके रोकि देलखिन। जे व्यक्तिके सही शौचालयो छै ओहि व्यक्तिके पैसा नहि भेटलै, आओर जे व्यक्तिके नहियो छै तऽ ओहि समयमे चुनावके दौर छलै तऽ सभके पैसा भेट गेलै। जेना किसान सम्मान निधिके योजनाके लाभ छै तऽ लाभ देलखिन आ तकर बाद ओ पुनः अहाँके नियम 100 लगबै छथिन, जो इनकम टैक्स पे ही है ओ नहीं दे सकते हैं, रिकवरी कीजिए। एहनो एहनो रिकवरी छै जे एक बेर नहि, बार बार हुनका लेकिन अकाउंटसँ कटल कोरोना जाइ छै। कालसँ अनाज कंटिन्यू दऽ रहल छथि, की कहू? अनाज तऽ किसानके मारै छथिन, जे हुनका आरके तऽ ऊँच लेवलपर छथिन, हुनका आरके कोनो फर्क नहि पड़ै छै। बुझै छथिन जे हमसभ गरीबके लाभ दऽ रहल छी, लेकिन जे मध्यम वर्गके किसान छै हुनका मारै छथिन। एहि बेर झंझारपुर लोकसभा संसदीय क्षेत्रमे बुझाइया जे सांसद बदलि जेथिन? हमरा अपन हृदय कहैए जी। बदलि सकैए? जी, बदलि जेतै। अहाँ सबके पुनः जे छै से हृदय मन कहि छै रहल, जी जी, पूरा मन बना मन लेने छै। बनेने छै। चलू, ई झंझारपुर लोकसभा संसदीय क्षेत्र अइ, जतऽ देख रहल हेबै तमाम जनता सब छथिन आ जनता समूहक बात जे छै से सुनलहुँ हेँ जे ई सब की कहलथि हेँ अखनका सांसद लऽ कऽ, आओर आबऽवला चुनाव ई अपन एक एक वोट किनका देता आओर हिनका सबके अनुसार के रेसमे छथि, एहि सब किनका बनबैके चाहै छथि। एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू। सङ्गी, फेसबुकपर देख रहल छी तऽ फॉलो करू, यूट्यूबपर सब्सक्राइब करू आओर वेबसाइट मिथिला तक न्यूज डॉट पर आसपासके खबर पढ़ि सकै छी। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।